सब। सबसँ पहिने स्वागत करै छी अहाँ सबके। चिन्है छी हमरा ने? सुशांत झा अवलोकित। शो वएह छै गप सरक्का द मैथिली चाट शो। आ एकटा चीज क्लियर कऽ दी, चाट मतलब पकौड़ी वाला चाट, आर दोसर चाट अहाँ सब नहि बुझबै। मैथिली कोनो विशेष शब्द नहि छै चाट, तऽ हिन्दीएमे सँ हमसब उठा कऽ चाट आनि देने छियै, ताहि दुआरे अहाँ सब ओकरा दोसर चाट नहि बुझबै। आइ हमरा सब संगे जे पाहुन छथि, पिछला बेर अहाँ सबके लव मैरिज वाला कपल से इंट्रोड्यूस करेने रही, एहि बेर अरेंज मैरिज वाला कपल से इंट्रोड्यूस करायब। तऽ द मैथिल्स के प्रस्तुति गप सरक्का में एक बेर फेरसँ हमसब आयल छी आ हमरा सब संगे जे पाहुन छथि हुनकासँ हम अहाँके भेंट कराबऽ जा रहल छी। और आन ठाम तऽ अहाँ मिसेज सुनै छी, आइ हम अहाँके मिस्टर आभा झा जी से भेंट करायब। हमरा सबके छथि आभा दीदी और संग में mister Abha Jha, Dharmendra Jha ji. It was just a joke. और सबसे पहले तो स्वागत है अहाँ सबके एहि चाट शो में, not a chat show, chaat show गप सरक्का में। और बहुत बहुत धन्यवाद जे अपने लोगन अपन समय निकालि के हमरा सबके देलियै। तो पहिने कहि दै छी जे ई अहाँके चाटे शो छै, माथे चाटे वाला छै, हँसी ठट्टा हेतै, बस के कोनो एहन गप होइ जे आगू पाछू भऽ जाय, हमरा से धिया पुता छी हम, तऽ अहाँ सब ओहिपर विशेष ध्यान नहि देबै। सबसँ पहिने तऽ स्वागत अछि ऑफिशियली। और प्रश्न शुरू करऽसँ पहिने चाहब जे अहाँ सब आइ हमरा होस्ट कऽ रहल छी, अहाँ सब, हमसब हम अहाँके होस्ट नहि कऽ रहल छी, हमरा होस्ट कऽ रहल छी अहाँ सब, तऽ केहन लागि रहल अछि आइ गप सरक्का मे बैस कऽ? हँ, ई चाट शो हमरो बड़ नीक लागि रहल अछि। देखै छी हम अहाँके क्लिप सब, तऽ सोचै छलियै जे कहियो हमहूँ एहि चाट शो मे अबियै। तऽ आइ हमरो बहुत खुशी भऽ रहल अछि जे अहाँ सबक प्रोग्राम के हम हिस्सा भऽ रहल छी, बनि रहल छी। तऽ ठीक छै, हम तैयार छी, करू अहाँ चाट शो शुरू करू। हँ, चाट शो शुरू करू, निश्चित रूप से चाट शो शुरू करू। दीदी से तऽ भेंट भऽ गेल, आओ स्पेशल आदमी से भेंट करबै छी, मतलब पाहुन, ओरिजिनली पाहुन जिनका कहियन। ई आभा दीदी के पतिदेव हेबाक अलावे गृह मंत्रालय में अवर सचिव सेहो छथि, तऽ स्वागत अछि अहूँके हुनका संगे संगे। आ आब अहाँ कहू जे अहाँके केहन लागल? सबसँ पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब हमरा सबके एहि योग्य बुझलहुँ। ओहिसँ बड़का खुशी आइ ई भऽ रहल अछि, लगै जेना कोनो वी I P भऽ गेल होइ। फिल्म सबमे जेना देखै छलियै जे शूटिंग होइ छै, तऽ हमरो बुझा रहल जे हमहूँ किछु छी। तऽ एहि लए तऽ धन्यवाद अहाँके दीदी के देबऽ पड़त। हुनके दऽ रहल छियै, परिचय हुनको से भेल तऽ हमहूँ मिस्टर आभा झा भऽ गेलहुँ। मिस्टर आभा झा भऽ आइ चाय बना कऽ बियाह पियथिन। शुरुआत भऽ गेल छै और गप सरक्का ऑलमोस्ट हम सब शुरू कऽ चुकल छी। तऽ सबसँ पहिल प्रश्न हम सब आदमी के जिनकासँ करै छी गप सरक्का, हुनकासँ सबसँ पहिल प्रश्न हम जे आइ तक पूछैत एलियै ने, अहूँसँ वएह पूछब, कियाकि कोनो भी इंसान के जीवन में सबसँ बेसी इम्पोर्टेंट ओकर नेनपन होइ छै। तऽ नेनपन के अहाँके कोनो एहन एकटा याद या एकटा कोनो एहन चीज जकरा अहाँ दुनू आदमी लेल ई प्रश्न है जे अहाँ सब कहियो नहि बिसरि सकै छियै, प्लीज। पहिले हम कहू कि ई कहता? लेडीज फर्स्ट। ठीक छै। हम याद अछि हमरा जे हम छोट रही तऽ हम बच्चा सबके जेना पितियन, माय पितियन से बेसी स्नेह रहै छै, पितियन सबसँ खास कर, तऽ काकी हमरा बड्ड मानैत रहथि, तऽ सबसँ चोरा चोरा कऽ हमरा चीज खुअबैत रहथि। तऽ ओहिमे की भेलै तऽ एक दिन हमरा चुपचाप अपन अलमारीमे सँ निकालि कऽ पुरिकिया, गुजिया कहै छी अहाँ सब एतऽ पुरिकिया, हमसब गाम पर पुरिकिये कहै छियै। पुरिकिया। चोरा कऽ हमरा ओ पुरिकिया देलनि, तऽ ओ पुरिकिया छै से हमहूँ चोराइए कऽ खेलहुँ, जे केओ आओर देखतै तऽ काकी समझि लेतै, तऽ हमहूँ चोराइए कऽ खेलहुँ। आ जखने खेलहुँ कि पूरा मुँहमे चुट्टी लुधकि गेल। तऽ ई हमर बचपन के एहन याद अछि, हम कहियो नहि बिसरै छी। आ जखन पुरिकिया हमरा सामने मे अबैया, ओ चुट्टी सेहो हमरा मोन पड़ैया। एकटा खिस्सा हम अहाँके कहू, अहाँके ई वाला जे खिस्सा अहाँ कहलियै या, ई खिस्सा हमरा संगे अहाँ शेयर कऽ चुकल छी पहिले, ताहि दुआरे हमरा पहिने हँसी लागि गेल जे मुँह मे देलक पुरकिया, कहला भरि मुँह चुट्टी काटि लेलक, एते टा के मुँह फूलि के भऽ गेल छलै। आब इएह प्रश्न हम अहाँ दिस लऽ जायब झाजी, और अहाँ से जानऽ चाहब जे अहाँके मतलब बच्चा मे कोनो एकटा एहन गप जे एखन तक नहि बिसरल होइए। बचपन मे हँ हँ, वॉल्यूम कनि बढ़ा देबै बस। बचपन मे हमर एकटा लंगोटिया संगी छलै, अखनो छै, अजय नाम छलै हुनकर। तऽ दुनू गोटा संगे पढ़ियै, एके क्लास मे रहियै आ संयोगसँ हुनके पापा मम्मी लग हम रहियै, तऽ एके संग पढ़ियै, तऽ दुनू गोटामे बड़ा आपसी जेलसी सेहो रहै, पढ़ाइ लऽ कऽ सेहो आ हर सामान वस्तुमे जे हमरो बेसी भेटय। आ दुनू गोटा पढ़ियै तऽ दुनू गोटा गलती सेहो करियै, एके ठाम बैसियै आ दुनू गोटाके झगड़ा सेहो हुए। झगड़ा हुए तऽ बड़ा एकटा जेना महाभारतमे झगड़ा होइ छै, होइ छलैए, तऽ सुबह शाम अहाँके मतलब साँझमे ओ स्थापित भए जाइ छलै युद्ध, कानूनके एकदम पालन कयल जाइ छलैए। तऽ जहन हमसब पढ़ाइ करै छलियै तऽ इहो डर होइ छलै जे अगर बुझि जेथिन मतलब हुनकर माँ या पापा तऽ मारि लागत। आ दुनूके झगड़ा सेहो चलैत रहै छलै। ओहि झगड़ामे की करै छलियै, हम ओकरा बिठुआ के काटलियै आ ओ हमरा काटलक, आ एकदम बुझियौ खोइचा जकाँ खाल छूटि जाइ छलै, लेकिन दुनू गोटा छोड़े नहि छलियै, दुनू गोटा ई तक नहि करै छलियै, चुपचाप दाँत दाबने जतेक जतेक तामस होइत जाइ छलै जे ओकरा बेसी जोरसँ, तऽ दुनू गोटाके खूब जहन अन्तमे झगड़ा छूटै छलैए या मानि लिअ हुनकर माँ पापा आबि गेलखिन कोनो कारण तऽ हटबै छलियै, तऽ बुझू ओते दूरके ओ बटन जकाँ निशान बनि जाइ छलै दुनूके जान। इएह एकटा घटना। देखियौ लोक सब, दीदी अहाँके बुझल छलै ई गप एहिसँ पहिले? बुझल छल हमरा भेल हुनका ये पता चलल है। चलू एक एकर बाद अगिला प्रश्न पर चलै छी। कनि सीरियस प्रश्न छै। अहूँ प्रवासी छी, हमहूँ मजबूरीसँ मजबूरीमे प्रवासी छी, तऽ गाम आ गामक स्थिति ओना अप डाउन गाम एनाइ जेनाइ तऽ होइते हैत, तऽ गाम आ गामक स्थिति पर, गामक लोकक स्थिति पर अहाँके अपन एकटा कोनो विचार, चूँकि अहाँ एकटा कवित्री सेहो छी और अहाँके विचार एहि दुआरे जे अहाँ गृह मंत्रालयमे अवर सचिव छी, तऽ गामके विषयमे पहिले तऽ दीदी अहीं कहि दिअ। की कहि दिअ जे गामके लोकमे की बदलाव एलनि हँ? गामके एखन वर्तमान स्थिति, जखन अखन अहाँ एखन यदि अहाँ गाम जाइ छियै तऽ अहाँके केहन लगैए गामके परिदृश्य? गाममे शहरीकरण भऽ गेलैए, सब सुख सुविधा बढ़ि गेलैए, लेकिन जे मूल जे जे गाँव छै से ओ हेरायल जा रहल छै, विलुप्त भेल जा रहल छै। तऽ मूल चीज तऽ आब नहि छै, लेकिन तथापि गाम गामे छै। ई गप तऽ अहाँ कहलियै सही जे गाम गामे छै। शहरीकरण भऽ गेलैए तऽ सुख सुविधा बढ़ल अछि, बस इएह भेलैए अन्तर, आओर एहन किछु किछु नया नहि देखै छियै। सर अहाँ कहियौ एहि लगभग विषयमे। मूलभूत बात ओतबे छै, लेकिन हम हिनक ई जे कहली है ताहीसँ सहमत छी, लेकिन ओहिमे एकटा खाली मतलब उदाहरण दऽ देब जे पहिने गाँव जाइ छलियै, खासकर हमसभ जे बाहर रहनिहार छियै, आमक मौसममे जाइ छलहुँ हेँ, गाछी वगैरह रहै छलैए तऽ गाछीमे तऽ जिनका अङ्गना गेलहुँ एक भरि डोल मुट्ठी काटि कऽ आम दऽ जाइ छलै। आब ओ स्वागत नहि भेटै छै, आब ओ आह्लाद आब नहि। आब ओ आह्लाद नहि रहलै, शायद हमरा लगैए कमर्शियल बेसी भेल जाइ छियै हमसभ ताहि दुआरे सर। तऽ शहरीकरण के जे प्रवृत्ति छै ताहिसँ गामो नहि बाँचल अइ, ई गप हमरा सबके एतऽ पता लागल। एकटा प्रश्न आब कनि पर्सनल भऽ जाइ छियै, एकरा बंद कऽ दै छियै। अरेंज मैरिज भेल अछि अहाँ दुनू आदमीके। अरेंज मैरिज तऽ आब एकटा अथिए छै, नहिए एग्जिस्ट करै छै, लेकिन जहियासँ फेसबुक सोशल मीडिया ट्विटर ट्विटर एलैए तऽ लोकके कनिया भेट जाइ छै रस्ते पेरा, ओनाहियो जेनरेशन कनि आगू बढ़ि गेलै। तऽ अरेंज मैरिज अहाँ सबके भेल रहए तऽ पहिले अपना सब एकठाम ई नहि छलै सिस्टम जे लड़का लड़कीके देखै छलै आगूसँ सामनेसँ जाकऽ, या फेर लड़कीके अथी लड़काके माय बाप अगर लड़कीके देख लेलकै तऽ बियाह फिक्से छै बच्चा, चाहे तू केहनो स्थितिमे रही। तऽ एहन कोनो सिचुएशन अहाँ सब संगे भेल हेतै? अहाँ सब पूछब दीदी। हँ, हमर बियाह ठीक भऽ गेल बिना देखने सुनने फोटो पर, ठीक छै। ओहि टाइम केहन फोटो, ब्लैक एंड व्हाइटे फोटो गेल? नहि नहि, फोटो रंगीन गेल छलै। रंगीन छलै। हँ। तऽ ई गाँव गेलखिन संजोगसँ, ओहि बीचमे इच्छा भेलनि जे कनिआँके देखिए लैतहुँ। हँ। आब देखऽ लए जेता कोना कऽ? सही बात छै। तऽ गाँवमे ई हमरा गाँव ई पहुँच गेला, पहुँच गेलखिन, एक गोटे घर गेलखिन जेकि हिनकर संगी रहनि। हँ। हिनकर संगी रहनि आ ओ संयोगसँ ओहि गाँवमे ओ रहै नहि तखन। ओकरा घर गेलखिन आ कहलखिन कि जे फल्लाँ बाबूके बेटीके बियाह ठीक भेल छनि, तऽ ओहि लड़काके हम भाय छियै, तऽ कनि ओ लड़की हमरा देखा दियौ। तऽ ओ सब कहऽ लए एलखिन कि जे लड़काके भाय छै, कनि देखा दियौ। हमर माँ कहलकै ए कोन एहन कोन पाहुन हमरा घर नहि एता। हँ। हँ, कहियो हमरा घर एता, ई तऽ रहथि बड़, ई तऽ लऽ कऽ जैतै। गाँवमे लड़का देखऽ लए एलै, बड़ पैघ बात भऽ जेतै। रिस्ट्रिक्टेड भऽ जेतै। हँ। बाप रे, ओहि जमाना ई मे नहि एलखिन। हँ। तऽ ओ कहलखिन कोनो बात नहि, आबऽ दियौ, ओही घरमे आबि कऽ देख लेतै। तऽ हम गेलहुँ हिनका भेंट करै लए हिनकासँ हम दियर बुझि कऽ। हँ, दियर बुझि कऽ, हम अपन भौजीके संगे। हँ। और पूरा क्लियर रहै कि लड़काके भाय आयल छै। हम्म। ठीक छै, हम हिनकर फोटो तऽ देखने रहियै, लोक सब एक झटके देखलकै, एक नजरिमे बिसरि गेलै जे अहाँके हमर जीवन- भौजी रहथि से। अहाँके तऽ जीवन हमर तऽ कटबाक जीवन छलै। संगी रहथि और ओहि समयमे हम तैयारी करैत रही बैंकके, तऽ अच्छा। हमरा लगमे एक प्रतियोगिता किरण रहै छलै, ओहिमे हम फोटो हिनकर रखने रहै छलहुँ हँ आ सब दिन एक बेर तऽ देखी। हँ, जे हम हिनका देखलहुँ आकि हम छीन गेलहुँ, ई तऽ बरके भाय नहि छी, तऽ बरे छी। साक्षात बर। अच्छा, एकटा कोनो संयोग भऽ सकै छै, जेनाकि हिनका दाढ़ी पर मे तऽ एकटा निशान छलै ने, एकटा एतौ निशान छै। एहन तऽ नहि भऽ सकै छै जे दुनू भायके एतौ निशान आओर एतौ निशान हेतै। से अहाँ निशान पहिले दिन दुनू फोटो देख देख लेने रहियै? हँ, ठीक छै। तऽ ओ हम हिनका चिन्ह गेलियनि। ई बनल रहथि बरके भाय, मुदा लजायल रहथि ई बेसी। बड़े जकाँ। हँ, बड़े जकाँ। हँ। हँ, आ हम भाई हुनका देखलहुँ। ई हमरा की देखते तऽ हम हिनका ई देखते नहि रहथि हमरा। हँ। हमही देखलहुँ हिनका। हँ। ई बरके भाय बनि कऽ गपशप कऽ लेला आ चुपचाप ओतऽसँ निकलि गेला। आ एक गोटे के कहि देने रहथिन ई जे चिन्हैत रहनि हिनका। हँ। एक गोटे आओर रहै जिनका चिन्हैत रहनि, जकरा कि ताबत तक नहि बजिहे जाबत तक हम ओतऽसँ निकली नहि। हँ। जखने ई निकलि गेलखिन कि पूरा गाम हल्ला भऽ गेलै जे बर फला आयल के छै। बर आयल छलै देखै लए। अरे वाह, ई बहुत बढ़िया एक्सपीरियंस छलै अहाँ सबके। असल में बचपन में जे कहलहुँ तऽ एकटा हमरा बड़का रहै, हम सब मसियौत सब भाय हमरा सब फरीछ गोर, तऽ बड़ा एकटा एकटा कॉम्प्लेक्स रहै जे हम कनि कारी छी, जामुन नहि खाइ छलहुँ एहि दुआरे। एहि गप पर विशेष ध्यान देबै कुमार वाला लोक सब जामुन नहि खाइ छलखिन हेँ। तऽ जखन विवाह ठीक भेल तऽ फोटो गोरे आयल रहै, लेकिन लोक कहि देलक जे कारी छथिन। केओ कहलक अहिना फोटो खिंचा देलकै, ई मतलब फेक फोटो छै, मौत कयल छै। तऽ हमर स्पेशली एहि दुआरे गेले रही। जे जखन कहि ओतऽ कारी। गेलहुँ तऽ पहिले हाथे देखलियै, नीचे झुकिए कऽ जेना कनिया देखै छै तेना हम बर भऽ कऽ देखलियै। तऽ हम नीचे मुड़ी केने रही, केना नहि करबै, ओतऽ कमसँ कम 18-20 गोटा आबि गेलखिन। दियोर के तऽ 18-20 गोटे देखलकै, बर के तऽ ओ सब हमरा दिस तकैत, हम जहाँ एना करियै कि सब हमरे दिस लागै जे सब हमरे दिस घुरि रहल छै। तऽ हम नहि नजर बेसी उठा पेलहुँ, लेकिन हाथ हम देखलियै ने, हाथ से बुझा गेलियै जे हाथ में तऽ नहि लोक ऐसनो पाउडर हाथ लगेलकै। आने लिखता है। तऽ बुझि गेलियै हमर पर पर ओतबे छलै। ताहि दुआरे ताहि दुआरे ई अहाँके बहुत बढ़िया जकाँ देखलथि, अहाँ सिर्फ हाथे देख कऽ संतोष केलहुँ। हमर उद्देश्य ओतबे रहै जे हम खाली रंग टा देख हँ, ली। रंग टा देख ली। अरे वाह, बहुत सुंदर, एतेक जबरदस्त जबरदस्त गप सब निकलि के आबि रहल छै गप सरक्का में। एहि सीरीज में जखन अहाँ बर भऽ कऽ गेल रहियै और अहाँ ओतऽ जाके बाद में गपो क्लैश भऽ गेलै जे फलाँ के बर आयल छलखिन या फलाँ बेटी के बर आयल छलै देखै लए, तऽ परिछन जखन अहाँके भेल हैत तऽ एहि चीजके बहुत मजा लेल गेल हेतै, कियाकि ई सब ऑब्वियस छै अपना सबके जे परिछन होइ छै तऽ ओहिमे तऽ अहाँके पूरा धैर्यके परीक्षा लेल जाइ छै। नाक दाबि देलक तऽ श्वास कते, श्वास पर कते कंट्रोल अछि, गारि पढ़ि देलक जे अहाँ कतेक धैर्यवान छी, फक बक ठक बुझि लेलक जे कतेक बुद्धि अछि। तऽ केहन एक्सपीरियंस रहल अहाँके परिछनके? परिछनके जहाँ तक प्रश्न छै, जखन ओतऽ गेलहुँ तऽ हमरा हार्दिक इच्छा रहै गाँवमे विवाह हुए, गाँवमे भऽ रहल छलै, कियाकि अपना ओतऽके विवाहके रङ्ग ढङ्ग कनि अलगे छै, बड़ा प्राकृतिक लगै छै, अपना विध विवाहसँ विवाह होइ छै। तऽ परिछन बेरमे जहन गेलहुँ तऽ सब कहलकै एकरा भगो दियौ, आबि गेलै। एग्जैक्टली सही गप कहलक अहाँके। खैर हमरा बुझल रहै तऽ ओहो एकटा अथी मतलब मजगरे बात छलैए, बढ़िआँ आनन्दित आनन्द छलैए। ओतऽ एकटा हमरा विशेष बात कहि रहल छी जे परीक्षण तऽ ठीक छै जेना भेलै से भेलै, बड़का टेंशन रहै जे हम तमाकुल खाइ छी। ओ आब तमाकुल खाय बेरमे एकटा चेला कहि देने रहियै जे हम कोनो आब ओ तऽ धोती वगैरह चेंज करऽ पड़ै छै, कतऽ रहितहुँ, तऽ तमाकुल ओ चेला के देने रहियै सामने में बैसल। ओ हमरा निकालि निकालि कऽ कोनो तरहसँ कहीं कैमरासँ बचि कऽ देबऽके छै तऽ हमरा कहुना कऽ कखनो कखनो दऽ दिअ, ई शायद बुझि जाथिन। के नहि नहि, हम नहि बुझियै। हमरा बियाह के प्रात भेने, हमरा एहि बीचमे हम रोकब, बियाह के प्रात भेने हमरा एकटा भौजी रहथि, ओ अहाँके सुइया टाइपके, ओ बहुत गौर करितै चीजके। भोर भेने हमरा कहलनि, हमरा तम्बाकूसँ एलर्जी, तम्बाकूवला छौड़ा हमरा फुटनी एक नहि सोहाइत रहए, तऽ हम कहैत रही जे घर लड़का तम्बाकू खाइत हेतै तकरा संगे हम बियाह नहि करब। ठीक छै, हम सोचलहुँ शहरी बच्चा छै, तम्बाकू नहि खाइ। जय डरे भिन्न ओ हमरा कहलनि कानमे आबि कऽ घरवला तम्बाकू खाइए अहाँके, बट बड़ा बढ़िआँ लगथिन, मतलब चॉकलेटी बॉय टाइपके, तऽ हमरा कनिको विश्वास नहि हुए जे तम्बाकू खाइथिन, बक नहि खाइ देथिन। हमरा 3-4 दिनके बाद पता लागल जे सचमे ई तम्बाकू खाइ छै। दाँत ताँत धोएने रहियै ओहि टाइम? दाँत ताँत धोएने रहती। तऽ परिचय ना तम्बाकू वाला एक्सपीरियंस के बाद अगला प्रश्न फेर एहि से पूछब, एहि दुआरे जे ई प्रश्न बहुत इम्पोर्टेंट छै। भैया एकदम फोकस राखब, बुझलियै, ई बहुत इम्पोर्टेंट प्रश्न छै। कविता हमहूँ कहियो काल लिख लै छी आ बहुत रास कवि छथि जिनकर बियाह दान भऽ गेल छनि। हम सुनलियै जे कवि के जे पत्नी छै, अपना तऽ बियाह भेल नहि जे कहब जे हमर पत्नी के की हाल छै, तऽ कवि के जे पत्नी होइ छथिन से अहाँके बड़ा त्रस्त रहै छथि अपन पतिसँ। एतऽ तऽ अहाँके उल्टा अछि, एतऽ तऽ दीदी कविता लिखै छथि। अहाँ अपन स्थिति पर करीब प्रकाश डाली। स्थिति इएह छै जे अभी कविता लिखै छै, बड़ा लिखै छथि, तऽ हिनका आर तऽ केओ भेटै नहि छनि। तऽ लग पड़ोसमे एकटा हम बौओ सब जे छै अपना स्टडीमे बाजल रहल। चिड़का देबै मम्मी बादमे। हँ, तऽ जहाँ लिख लिख के कनि एक बेर सुनि लियौ, तऽ कनि एक बेर सुनि लियौ, तऽ कतेक बेर तऽ तामसो होइया, कतेक बेर अपनो होइया ग्लानि जे किया नहि हम सुनि लै छियै। सही बात छै। तऽ सुनियो लै छियै, लेकिन हमरामे कनि एकटा दिक्कत ई जे हम ओते एक्सप्रेसिव नहि छियै। मानि लिअ नीको लागि गेल तऽ हम ठीक छै अपने कहै छी। तऽ हिनका बड़ खराब लगै छै, मतलब एतेक नीक कविता बनेलहुँ आ तैयो कोनो प्रशंसा नहि। तऽ एकटा तऽ ई झेलऽ पड़ैया जे कवि हर घरमे, चाहे कवित्री होइ, हुनकर हस्बैंड हेथिन तऽ हुनका झेलऽ पड़तनि, आ कवि होथिन तऽ कनियाके झेलऽ कनिया हेथिन। तऽ एकटा आरो भऽ गेलै जे काजमे हमरा बहुत बाधा भऽ गेलै। आब काज जे घरक काज अइ, बहुत सारा काज जैसे जे पेंडिंग रहै छै, धीरे धीरे काज पेंडिंग रहैत रहल कविताके चक्करमे। जिनका कखनो पूरा जाइ छनि कविता तऽ ओ सोचने कभी हम कविता एखने निकालिए ली, लिखिए ली। ई लिखऽके चक्करमे बहुत सारा छोड़ि दै छथिन। सैटरडे संडे आब हमर ओतेक सुखद नहि बीतैया। कुछ हिनकर असाइनमेंट रहै छनि, एंगेजमेंट रहै छनि, आर कुछ काजो हमरा करऽ पड़ैया। कुछ काजमे संग देबऽ पड़ैया, कुछ काज करऽ पड़ैया। मसलन आब हम ओतेक उदार नहि कहब। सैटरडे संडे हमरा कुछ विशेष काज, मतलब याचना, यातना कहि सकै छी। ई यातना भऽ रहल है। कविता द्वारे भऽ रहल यातना। हमर की दुख है से सुनि लिअ। जे हम आब अहाँके नहि सुनब ने, अहाँ कोनो कवि पत्नी छी जे अहाँके दुख। हमर कविता के दुख सुनि लिअ। हिनका हम हास्य व्यंग सुनबै छियनि, बड़ उत्साहसँ हँसथिन। पर ई तऽ बुझू जे एहि समय बेरंग भेल रहता, उदासीन, तऽ बुझाइत रहत जे हे भगवान, हास्य लिखलहुँ आ कि करुण लिख देलियै। ई गप एकदम नोट कऽ लिअ लोक सब। देखियौ, आभा दीदी के कविता अहाँ हम नॉर्मल कोनो भी इंसान यदि सुनय तऽ ठिठिया ठिठिया कऽ हास्य व्यंग के कविता गुड़कि जाय, मुदा ओ एकटा छोट सन स्माइल लै छथिन आ आभा दीदी के पता चलि जाइ छनि जे ई कविता जहिया सुपर हिट छै। जहिया ई मुस्कुरा देलखिन तहिया बुझै छी जे बाहर में ई ओ जे मोबाइल वाला कविता हमर पूरा वायरल भेल रहै, एक रति कनिक मुस्कुरा रहथिन, ठीक है, आ कनि मुस्कुरेलखिन, हम कहलियै देखबै बाहर लोक खूब। सुपर हिट भऽ जेतै निश्चित रूप से। तऽ ई तऽ एतबे एक्सपीरियंस। हँ, बस इएह एक्सपीरियंस है जे मुस्कुराइतो नहि छथिन तऽ आब होइत रहैए की करू, पता नहि। अच्छा, जखन कविता के गप चलि रहल छै तऽ एकटा किछु छोट सन एनाहिए हंसी ठठा वाला, जैसे लोग ठिठियाथिन क्यों, लोग सब कवित्री बगल में बैसल छै तऽ तकर बाद कविता नहि सुनी तऽ फेर हमरा सन अभागल के। अहूँ सब सुनि लिअ, एकटा कविता सुना दियौ दीदी। सुना दै छी। एखन इलेक्शन देखिए, एते मोट के, एते मोट के डायरी रखने छथिन, हमरा सबके तऽ डायरियो हरा गेलै। इलेक्शन के समय छै तऽ ओहि पर लिखलहुँ हम एकटा मूसक बियाह। तऽ कहबै मूसक बियाह के इलेक्शन से कोन कनेक्शन? हाँ, मूसक बियाह आ इलेक्शन में कोन कनेक्शन? कोन कनेक्शन, अहीं कहबै ने। हँ, तऽ सुनियो कविता, बुझबै कनेक्शन। निश्चित, स्वागत अछि। छथि ई परम महान जगत में श्री गणेश के वाहन, आई लगन शुभ मंगल दिन में चलला मूस बियाहन, हाँ हाँ चलला मूस बियाहन। ई इलेक्शन दिन का समय छै। पहिर पीताम्बर पाग पुरातन तन मन झूमि रहल छै, आ बरियाती बेमत बनल छै, डगमग डोली रहल छै, हाँ हाँ डगमग डोली रहल छै। जय हो। कुकुर कक्का कान उठौने अपन पाग सम्हारथि, बिल बिलाइत मौसी बिलारि ललका लहंगा वाह रे वाह, लटकाबथि, बहुत ललका सुंदर। लहंगा लटकाबथि। सुग्गा मैना गिरगिट दादुर सगरो छै बरियाती, आ मुसक मैया परम गबैया गाबै साँझ पराती, हाँ हाँ गाबै साँझ पराती। जय हो, जय हो। आ गबै की छथिन? कमाल मुसक राजा कमाल करै छी यौ, कमाल करै छी। बहुत बढ़िया। एम्हर मुसनी मृगनैनी 16 श्रृंगार सजल छै, चहल पहल चहुओर लगे, व्यंजन 32 बनल छै, हाँ व्यंजन 32 बनल छै। स्वागत आ सम्मान मनोहर भरि भरि थार सजल छै, लपक झपक झपटै सब संगे बड़का लूटी मचल छै, वाह रे वाह। हाँ हाँ बड़का लूटी मचल छै। छप छप झोर हथौड़ी हाथ सँ गुररि रहल छै बिलड़ा, आ लूझी पड़ायल लंक लगा लो बड़का माछक मूड़ा, हाँ लो बड़का माछक मूड़ा। नहीं जानी की भेलै तुरंते बमकि रहल छै बुढ़वा बेन, आ मिसेज कुकुरनी आँखि गुरड़ने बढ़ा रहल छै अपन डेग, मिसेज कुकुरनी आँखि गुरड़ने बढ़ा रहल छै अपन बहुत डेग। बढ़िया। कूदि पड़ल बुढ़िया बिलाड़ि पर। अहिना होइ छै लूटपाट, अहिना होइत रहै छै इलेक्शन के समय में। कूदि पड़ल बुढ़िया बिलाड़ि पर, मारलक जोर झपट्टा, आ ताबे तीमन तरुआ ल भागल कुकुर कनकट्टा, भागल कुकुर कनकट्टा। बढ़िया चला है। आब अबै छी असल बात पर, ई छल एक पिहानी। आब अबै छी असल बात पर, ई छल एक पिहानी। आ भारत के एहि लोकतंत्र में एहने बने कहानी, हाँ हाँ एहने बने कहानी। मूसक अभिनय में छथि नेता, हिनक बियाह इलेक्शन, आ अनुयायी गण बनि बरियाती करैछ वोट कलेक्शन, हाँ हाँ करैछ वोट कलेक्शन। जे बलगर से पोता मूड़ा दबलो दबले रहता, जे बलगर से पोता मूड़ा दब्बू दबले रहता, आ झड़कल मुँह झपने भल मानत जीवितो मरले रहता, हाँ जीवितो मरले रहता। शुभ चिंतक गण बलगर जिनकर से जयमाल पहिरता, आ मुसनी रूपी कार्य क्षेत्र में अपन ध्वज फहरेता, हाँ हाँ धर्म ध्वजा फहरेता। कमाल देशक नेता कमाल करै छी, या कमाल करै छी। अरे वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। और मजा आबि गेल हैत लोक सब। एक तऽ कविता एतेक सुंदर, एहिमे एतेक रास हंसी ठेठा आ ताहि पर से आवाज, एहि दुनू चीज के एकदम सरस्वती एकदम दुनू हाथे आशीर्वाद दऽ देने छथिन दीदी के। हमरो सबके कनिके दऽ देल करू अहाँ आशीर्वाद। पूरा आशीर्वाद छै, अहाँ नीक कवि छी। देखियौ, गप सरक्का के जे ओरिजिनल सेशन छलै से समाप्त। आब अबै छी हमसब चटपट में। ई चटपट विपिनमा के शुरू कयल अछि, लेकिन विपिनमा की कहू, ओहि दिन जे पेट खराब भेल रहै, एखन तक एकर तबियत नासाजे छै, ताहि दुआरे चटपट करत नहि, हमरे करऽ पड़त चटपट। तऽ चटपट एहन छै जे हम चटसँ पूछब, अहाँ पटसँ कहि देबै, आ कोनो बहुत विशेष पैघ गप नहि रहतै। अहाँके पूछै छी सबसँ पहिल प्रश्न सर अहाँसँ, जे बॉलीवुड में कोनो एकटा एहन हीरोइन जकरा अहाँके डेट करबाक इच्छा छल दीदी से बियाह होइसँ पहिले? भाग्यश्री। मैंने प्यार किया फिल्म, फिल्म में। अच्छा, भाग्यश्री मैंने प्यार किया फिल्म में। सर अहाँके की बुझाइ, कतेक रिजेम्बल करै छथिन दीदी भाग्यश्री से? एको रत्ती नहि। हुनका से बेसी सुंदर छथिन कि हुनका से कम? नहि, कम सुंदर। कनिया के सामने में कनिया के कम सुंदर केना कहि देलियै हम? आइ नाश्ता नहि भेटतै। हमहूँ सएह चिंता होइ छै हमरो। नाश्ता के बेर बीत गेल। दऽ के जेबै। अहाँ से एकटा प्रश्न, जे एकटा एहन कोनो काज जे अहाँके इच्छा अछि जे ओ करथि, लेकिन ओ नहि करै छथि? मेज पोछा मारि। हमरा झूठे कहि दे, 2 दिन हम मारै छी, वएह अत्याचार हमरा भऽ रहल अछि। सही में अहाँके पोछा मारऽ पड़े, मेन काज इएह छलै, सही में के यातना यौ। अच्छा, एकटा दुनू आदमी से समगर्जे प्रश्न पूछै छी। अहाँ दुनू गोटे सिनेमा एक संगे जे देखने छी, पहिल सिनेमा बियाहक बादे देखने हैब, पहिने देखने रही, बाद में देखलियै, कोन सिनेमा रहे? दिल तो पागल है। दिल तो पागल है मतलब शाहरुख खान, माधुरी दीक्षित, करिश्मा कपूर वाला गीत याद है? कहियो। भोली सी सूरत, आंखों में मस्ती, आय हाय। अरे वाह, हाय हाय। अच्छा, अहाँ से प्रश्न फेर अहाँके चिंता यात्रा वाला प्रश्न छी, जे कहियो किचन जाइ छियै, आ जँ जाइ छियै तऽ कथी छौंकै छियै? किचन जाइ तऽ छियै, कहियो कहियो दालि छौंकै छियै। दालि छौंक दै छियै, तरकारी नहि ने छौंकै छियै? हमरा भेल कहियो दीदीए के छौंक दै। सबटा सामान धऽ दै छथिन, हम लगा दै छियै। बहुत बढ़िया, ई चीज जरूरी छै, हेबाको चाही कोऑर्डिनेशन। आब ई जनरेशन तऽ एटलीस्ट ई कोऑर्डिनेशन कऽ रहल छै। हमरा सबके बियाह हैत तऽ बुझल है जे करब पहिले पड़त, करब। एकटा लास्ट प्रश्न, एकर बाद हमसब फोन कऽ देबै शो के। यौ, अहाँ सबके मजा आबि रहल है यौ? सत्य गप बाजो, नीचा में कमेंट सेहो करब। एकटा प्रश्न पूछै छियै, एहिमे देखियौ लड़ाइ हेतै, आंगुर एक आदमी एम्हर आ एक आदमी एम्हर करतै। रुसै मे अहाँ दुनू गोटा मे के माहिर छथि? इएह रुसै छथि, हम नहि रुसै छी। अहाँ कहियो नहि रुसै? आइ तऽ कहियो नहि रुसलखिन हेँ। किया नहि रुसतै? कहती नहि। हम जान कहै छी जे स्त्रगण के तऽ गहना छियै रुसनाइ। मने तऽ नहि करै छै, कहियो कहियो रुसले रहि जाइ छी। हम सोचै छी आब बनेता आब बनेता, बादमे होइए कि बेकार हम सोची, बुझितो नहि छथिन जे हम रुसल छी। ओ अहाँके छोड़ि दै छथि जानि किछु कहबै पर किया नहि, हम समय दऽ दै छियनि, अपने सेटल भऽ जेतै। कियाकि कवित्री छथि, कखनो मोन भऽ भावुक जेतै। लोक छथि। नहि, हम तखन सेटल होइ छी, हम भावुक लोक। सोचै छी ई जिंदगी कनिके टा के छै, रुसले मे कहीं ने बीत जाए। नहि, हम डरे भावुक लोक प्रहार से करै छै। आइ अहाँ इंटरटेनमेंट के डबल ट्रिपल डोज भेट रहल है। की हो, हम सब गप सरक्का जे चीज लेल शुरू केने छलहुँ से गप सरक्का ओरिजिनल तब भऽ रहल छै। तीनू आदमी ठिठिया रहल छी, सामने में जते कैमरा वाला छथि ओ मुकेश भैया ओहो ठिठिया रहल छथि, विपिन मा एक कात अछि, भले बेचारा के पेट झरै छै ओहो ठिठिया रहल अछि, आ बौआ एक सेहो ठिठिया रहल अछि। तऽ लोक सब की छलै the chat show, not a chat show, गप सरक्का। आइ हमरा संग बैसल छलथि है आभा दीदी और श्री धर्मेंद्र झा जी। आभा दीदी के विषय में अहाँ सब खूब बढ़िया से जनै छी। आभा दीदी एकटा नीक कवित्री छथि और जे मंच पर जाइ छथि ओहि मंच के ही अपन बना लै छथिन और ओ गृह मंत्रालय में अवर सचिव छथि। एहि सब चीज के छोड़ू, हम किया कहू गृह मंत्र। आइ गप सरक्का में आइ हम सब हिनकर सबक माथ चटलियन है। ई सब बहुत हेल्पफुल छलथि है, बहुत मजा से हम सब तीनों आदमी शो के एंजॉय केलहुँ हैं। एहिना हमरा उम्मीद है जे अहूँ सब एंजॉय करब। और सबसे पहिले हम एकटा चीज अंत में जाइत जाइत, हम तऽ अहाँके काज कऽ देलहुँ, हमर काज के करतै? हमर जे चैनल छै द मैथिल्स, ओहिके विषयमे अहाँ दुनू आदमी किछु किछु कहि दियौ लोक सबके, कहियौ जे सब्सक्राइब तब्सक्राइब करतै। हँ, अहाँ सब शुरू केलहुँ द मैथिल्स, ई सब शुरू केने छथि। सब गोटेसँ आग्रह जे चैनलके सब्सक्राइब करी और खूब आनंद ली, खूब हंसी मजाक छै एहिमे और कहियो ने कहियो अहूँ सबके मौका भेटत एहि चैट शोमे अयबाक, तैँ सब सब्सक्राइब करू एहि चैनलके, लाइक करू और हिनकर सबके हौसला बढ़बियौ। आन कालमे कहै छियै जे मतलब एम्हरसँ रहै छै तऽ हम कहै छियै जे ई मतलब भैया अहाँ कहलियै तऽ भऽ गेलै, भौजी कहथिन तहन ने, आब अहाँ कहै दीदी अहाँ कहलियै तऽ भऽ गेलै, ओना कहथिन तहन ने, कैमरा घुमबियौ ने यौ द मैथिल। जेनाकि अहाँके निवेदन कयले गेलै, लेकिन मैथिलीमे अगर ह्यूमरके अगर देखऽके हुए, बहुत कम ह्यूमरके अभाव छै, तऽ हमरा ख्यालसँ इएह एकटा चैनल एहन छै जाहिमे कि ह्यूमरके बहुतायत अहाँके भेटत। तऽ आनन्द लिअ, एहि चैनलके सब्सक्राइब करियौ आ बेसीसँ बेसी संख्यामे देखू। एक एक फ्रेम एम्हर। तऽ लोक सब यह चले गप सरक्का। आइ हम सब खूब मजा से एहि शो के शूट केलहुँ हैं और अहाँ सबसँ बस एतबी गुजारिश, जते ओ कहलथि है तकर बाद ओ कहलथि है तकर बाद हमहूँ कहि रहल छी, हमहूँ अहाँ सब चैनल के सब्सक्राइब करियौ, वीडियो पर कमेंट करियौ, वीडियो के लाइक करियौ। आ एकटा गप जे कहलथि ओ ओरिजिनल से हमहूँ कहै छी, सेलिब्रिटी होबाक कोनो आवश्यकता नहि छै गप सरक्का मे हेबाक लेल। अहाँके यदि पेशेंस अइ, अहाँ अपन पर्सनल गप सब पेट एनाहिए पेट खोलि कऽ गप सब कहि सकै छी, पोछा लगबै छी से गप सब बाजि सकै छी, तऽ अहूँ चाट शो मे आबि सकै छी गप सरक्का पर आ प्रश्न तऽ निश्चित रूपसँ अहाँ पठा सकै छी कखनो भी। तऽ एहि संगे हम सुशांत जय अवलोकित अगिला एपिसोड तक के लेल अहाँ सबसँ चाहै छी आज्ञा। जय मिथिला।